आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु एसपीपीए ऑनलाइन पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलम तोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम छी शुभम कुमार और अपने सब देख रहल छी S P P A online. आइ एक बेर फेरसँ हम उपस्थित भऽ चुकल छी अहाँ सबके प्रिय विषय मैथिलीके एकटा नव अध्यायके सब वस्तुनिष्ठ प्रश्नके संग्रहके लऽ कऽ। ओहि नव अध्यायके नाम अछि जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ। दरअसल ई अध्याय जयकान्त मिश्रके लिखल एकटा पत्रिका भाखासँ लेल गेल अछि। तऽ आउ देखी जे एहि अध्यायमे कोन कोन वस्तुनिष्ठ प्रश्नके बनबाक सम्भावना अछि। बढ़ै छी पहिल प्रश्नक दिस। पहिल प्रश्न अछि इतिहासक प्रसिद्ध विद्वान छलाह। Option doctor Maheshwari Prasad, doctor Ishwari Prasad, doctor Bhairavi Prasad, doctor Rameshwari Prasad. तऽ एकर सही जवाब हैत डॉक्टर ईश्वरी प्रसाद। इतिहासक विद्वान छलाह जे सभामे भाषण दैत छलाह और हुनके बाद जवाहरलाल नेहरू भाषण दैके लेल उठल छलखिन। दोसर प्रश्न अछि जयकांत मिश्र, डॉक्टर जयकांत मिश्रके पीएचडी के उपाधि भेटल रहनि। तऽ पीएचडी के उपाधि जे भेटै छै किनको, ओ रिसर्च होइ छै, एकटा कोनो विषय पर रिसर्च करऽ पड़ै छै और रिसर्च लिखऽ पड़ै छै कोनो टॉपिक पर, ओहि रिसर्चके आधार पर पीएचडी के उपाधि भेटैत छनि। तऽ डॉक्टर जयकांत मिश्रके जे पीएचडी के उपाधि भेटल रहनि ओ भेटल रहनि ऑप्शन डी अहाँके जे यऽ a history of Maithili literature पर ओ रिसर्च कयने छलाह और वएह विषय पर हुनका पीएचडी के उपाधि भेटल रहनि और नामके पाछूमे डॉक्टर लागल रहनि। तेसर प्रश्नके दिस देखी। तेसर प्रश्न जवाहर जेहन देखलहुँ जेहन पाओलहुँ क निबंधकार छथि। तऽ इधर पहले चैप्टरके शुरुआतेमे बता देने रही जे जयकांत मिश्रके लिखल एगो पत्रिका छल भाखा, वएह पत्रिकासँ ई अध्याय अहाँके विषय वस्तुमे लेल गेल अछि। तऽ एकर सही जवाब जयकांत मिश्र हैत। चारिम प्रश्न अछि जयकांत मिश्रक जन्म स्थान अछि। ऑप्शन देख ली गजहरा, सरिसब, लौखा, जयनगर। सही जवाब अछि गजहरा, जे कि मधुबनी जिलामे अछि। मधुबनी जिलाके जे भी विद्यार्थी है ओहि क्षेत्रके आसपासमे, तऽ ओ कमेंट कऽ कऽ जरूर बताबी, है ना। पाँचम प्रश्न देखी। पाँचम प्रश्न अछि a history of Maithili literature के लेखक छथि। तऽ a history of Maithili literature अखने पढ़लहुँ जे ई जयकांत मिश्रक शोधके विषय रहनि, है ना, रिसर्चके विषय रहनि। तऽ एकर सही जवाब ऑप्शन सी मे जयकांत मिश्र भऽ जायत। छठा प्रश्न अछि साहित्य अकादमीमे मैथिलीक प्रवेशक विषयमे लेखक किनकासँ भेंट कयलनि। तऽ अहाँ सबके सबके बुझल हैत, चैप्टर अहाँ सब पढ़ने हैब, है ना। आओर नहि तऽ हमरा चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, ओकरा एक बेर जरूर सुनि ली तऽ अहाँके पूरा बात स्पष्ट भऽ जायत। चलू अखन आंसरके दिस देखै छी। आंसर अछि एकर ए जवाहरलाल नेहरू। मैथिलीके साहित्य अकादमीमे प्रवेशक लेल लेखक जे छथि जयकांत मिश्र, ओ जवाहरलाल नेहरूसँ भेंट कयने छलाह, किएकि ओहि समय साहित्यक अकादमीक अध्यक्ष जे छै से प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरूए छलाह। सातमा प्रश्न अछि जयकांत मिश्र किनकासँ विशेष प्रभावित भेल छलाह। तऽ एकरो जवाब ए ऑप्शन जवाहरलाल नेहरूए हैत। जवाहरलाल नेहरूसँ भेंट कयला और वएह भेंट भाँटके सन्दर्भमे जेना अपना सब ककरोसँ भेंट करै छी और कोनो कोनो आदमी नहि बढ़िआँ बुझाइत अछि और कोनो कोनो आदमीसँ एतेक बढ़िआँ लगाव भऽ जाइत अछि जे बहुत प्रभावित भऽ जाइ छी, लगैत रहै छै जे बहुत बढ़िआँ आदमी छथि। तेनाही जवाहरलाल नेहरूसँ जखन लेखक भेंट कयलथि, लेखक मतलब जयकांत मिश्र, तऽ हुनका जवाहरलाल नेहरू बहुत बढ़िआँ शानदार व्यक्तित्वके आदमी लगलनि आओर हुनके विषयमे ओ एहि चैप्टरमे एहि अध्यायमे लिखने छथि। आठवां प्रश्न अछि, 1962मे साहित्य अकादमीक सचिव के छलाह? ऑप्शन देखी, नामवर सिंह, कृष्ण कृपलानी, डॉक्टर राधाकृष्णन और श्री नागेंद्र। सही जवाब अछि एकर बी, कृष्ण कृपलानी। ध्यान राखब, सचिव छलाह, है ना, सेक्रेटरी जकरा कहै छै, सचिव छलाह। नौवां प्रश्न अछि, 1962 ईस्वीमे साहित्य अकादमीक उपाध्यक्ष के छलाह? देखियौ, अध्यक्ष जवाहरलाल नेहरू, सचिव कृष्ण कृपलानी छलाह और 62मे अकादमिक अध्यक्ष छलाह के छलाह? डॉक्टर राधा कृष्णन, है ना, जकरा डॉक्टर राधा कृष्णन छलाह, है ना। 10वां प्रश्न देखी, 10वां प्रश्न अछि, इलाहाबादक अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी सब प्रकाशित कयल गेल छल, कोन ईस्वीमे कयल गेल छल? तऽ एकर सही जवाब हैत 1961मे। 1961मे इलाहाबादमे जो अखिल भारतीय मैथिली साहित्य समितिके आयोजन भेल छल ओहिमे 10टा पोथीके प्रकाशित कयने छल, कयल गेल छल और ई साहित्य सम्मेलन भेल छल 1961मे, ताहि दुआरे एकर जवाब 1961 हैत। 11वां प्रश्न देखी, 11वां प्रश्न अछि, जमाहिर लाल वस्तुतः जमाहिर छलाह, लालो छलाह, ओ हीरा छलाह, उक्ति अछि। ई उक्ति जवाहरलाल के संदर्भ में कहने रही जे जवाहरलाल नेहरू लेखक के बड़ी पसंददार व्यक्ति लगलनि और ताहि दुआरे ओ जवाहरलाल नेहरू के बारे में एहि अध्याय में लिखै छथि जे जवाहिर लाल वस्तुतः जमाहिर छलाह, लालो छलाह, ओ हीरा छलाह। और ई तऽ सही जवाब की भेल एकर? डॉक्टर जयकांत मिश्र। 12वां प्रश्न अछि, the case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन के तैयार कयलनि? तऽ एकर सही जवाब हैत, जखन मैथिलीके साहित्य अकादमीमे प्रवेशक लेल जवाहरलाल नेहरूसँ लेखक भेंट करै छथि तऽ जखन एकटा मीटिंगमे हुनका सब ई प्रतिवेदन दैके, भाषण दैके मौका भेटै छनि, साहित्य अकादमीके सदस्यके रूपमे नामित होइत छथि लेखक, तऽ ओ एकटा प्रतिवेदन तैयार करै छथि जाहिके आधार पर ओ डिस्कस कऽ सकथि, चर्चा कऽ सकथि जे मैथिलीके सेहो साहित्य अकादमीमे शामिल कयल जाय। तऽ वएह जे प्रतिवेदन छल ओकरे नाम लिखलने छलथि लेखक, the case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन तैयार कयने छलाह और ई के कयने छलाह? जयकांत मिश्र कयने छलाह। 13वां प्रश्न अछि, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतय छैक? तऽ ई इलाहाबादमे, अहाँ पहिले जखन इलाहाबादके नाम बदलि कऽ प्रयागराज भऽ गेल अछि तऽ इलाहाबादमे छल, इलाहाबादमे, और नेहरूजीके घरो इलाहाबादमे अछि, अखनो ओ आनंद भवनके नामसँ अछि और ओहि समयमे नेहरूजीके घर इलाहाबाद छल। 14वां प्रश्न अछि, उमाशंकर जोशी कोन भाषाक कवि छलाह? तऽ ओहि साहित्य अकादमीमे बहुत सारा कवि छलाह जाहिमे एगो उमाशंकर जोशी सेहो छलाह और ई छलाह गुजराती भाषाक कवि। 15वां प्रश्न अछि, जयकांत मिश्र के साहित्य अकादमीसँ कोन पुरस्कार भेटलनि? जयकांत मिश्र जी के साहित्य अकादमीसँ पुरस्कारो भेटल रहनि और ई कोन पुरस्कार रहै? तऽ युवा पुरस्कार छल, युवा पुरस्कार हुनका भेटल रहनि। अगिला प्रश्न देखै छी और अगिला प्रश्न 16वां अछि और 16वां प्रश्न अछि, जयकांत मिश्रक पिता छलनि। ऑप्शन देखै छी, कांचीनाथ झा किरण, भुवनेश्वर सिंह भुवन, कांशीकांत मिश्र मधुप और उमेश मिश्र। एकर सही जवाब हैत उमेश मिश्र नाम छलै। यौ जयकांत मिश्र जे छथि हुनकर पिता मिश्रे जी हेथिन और मिश्रा जी में एकेटा ऑप्शन उमेश मिश्र अछि, तऽ एतबो दिमाग लगा सकै छी जे हिनकर जे छै ओ पिता उमेश मिश्र हथिन। ठीक, तऽ एहिमे कोनो याद करैके कोनो सवाल नहि छै। 17वां प्रश्न देखी, 17वां, जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ लिखल निबंध कोन पत्रिकासँ लेल गेल अछि? हम पहिलेसँ बता देने छी, ऑप्शन अहाँ सबके एकदम मनमे आबि गेल हैत, ऑप्शन ए भाखा पत्रिकासँ लेल गेल अछि। एकटा आओर बात बता दी जे एहि अध्यायमे मैथिलीमे देखियौ ट्रिक जे छै जे ई तऽ प्रश्नोत्तरी भऽ गेल, कखनो कालके कोनो प्रश्न नहि याद रहए ओकरा केना सॉल्व कयल जाय, तऽ देखियौ स्मार्ट वर्क हेबाक चाही। तऽ ओहिमे की छै कि जखन जब भी जवाहरलाल नेहरूसँ सम्बन्धमे कोनो भी चीज पूछल जाय अहाँके मैथिलीमे क्वेश्चन, ओकर आंसर जयकांत मिश्रे हेतै, कियाकि मैथिलीमे जवाहरलाल नेहरूके अहाँके किताबमे एकेठाम चर्चा भेल अछि, ओ एहि अध्यायमे भेल अछि और एहि अध्यायके लेखक के छथि? जयकांत मिश्र। तऽ स्वाभाविक बात छै प्रश्न जे एतै ओ एहि अध्यायसँ एतै। तऽ जखने जवाहरलाल नेहरूके बारेमे पूछल गेल तऽ जयकांत मिश्र, और जयकांत मिश्रके बारेमे तऽ जवाहरलाल नेहरू। दोसर बात, मैथिलीके साहित्य अकादमीसँ सम्बन्धमे जखने कोनो प्रश्न पूछल जाय तऽ ओकर जवाब निसन्देह अहाँ जयकांत मिश्रके रूपमे दऽ सकै छी। तऽ ओहिमे कोनो याद करैके सम्भावना या कोनो एहन रॉकेट साइंस नहि हैत, अहाँ एनाहु बिना यादो केने दऽ सकै छी। चलू, उम्मीद अछि जे अहाँ सबके जे छै ई वीडियो बढ़िआँ लागल हैत, नीक लागल हैत। नीक लागल तऽ लाइकके बटन दबा दियौ, दोस्त सबके साथ सेहो साझा करू और कमेंट बॉक्समे जरूर कमेंट करी जे केहन लागल, एहिमे की सुधारके जरूरत छै। आजुक एतबे कार्यक्रम अछि, आइ सम्पन्न करै छी क्लासके। भेंट हैब फेर अगिला क्लासमे, तब तकके लेल नमस्कार।